नमस्कार मिथिला, अहाँ सब देख रहल छी हमर यूट्यूब चैनल मैथिलीक सिनेही। काल्हि मैथिलीक सिनेही चैनल पर श्री अमरनाथ जीके रचना अधकट्टीके पहिल भाग रखने रहौँ, आइ दोसर भाग राखि रहल छी अधकट्टीके अन्तिम भाग। दू हिस्सामे अधकट्टीके बाँटि देलियै, ई लम्बा कहानी कथा छलै। तऽ अपन प्रतिक्रिया राखब जे ई कथा केहन लागल। अनन्तजी ताहिपर तरङैत बजलाह, अहाँके लोभक अन्त नहि अछि। 20 साल धरि एहि मकानक किराया हमर पिताजी देलनि आ 10 साल धरि हम देलहुँ। एहि कोकनल आ जर्जर मकानक दामे कतेक हेतै? एहि बातपर गुप्ताजीकेँ क्रोध चढ़ि गेलनि, मुदा तकरा दबबैत गुप्ताजी बजलाह, तऽ अहाँ मकानमे फोकटमे रहब? अनन्तजी उत्तेजित होइत बजलाह, ई तऽ केसक फैसलाक बादे तय होयत जे ई मकान ककर थिकैक। गुप्ताजी एहि बेर गुप्ताजी एहि बेर मुदा क्रोध नहि दबा सकलाह। बजलाह, चोरी आ सीनाजोरी? अनन्तजी पत्नीकेँ कहलथिन, अहाँ कहलहुँ जे ई सुलह करत, मुदा ई तऽ हिन्दी उर्दू छँटैए। एहि बीचमे गुप्ताजीक पत्नी एक गिलास जल लऽ अनलनि। गुप्ताजी जल पीलनि। मन स्थिर भेलनि तऽ पत्नी कहलथिन जे अहाँ चुप रहू, हम गप्प करैत छी। फेर घुमि कऽ अनन्तजीक पत्नीकेँ कहलथिन, अहाँ सभ डेरा छोड़ि दियौ, हम सभ 3 सालक किराया छोड़ि देब, बोरिया बिस्तर लऽ कऽ चल जाउ। अनन्तजीक पत्नी पतिक कानमे खुसुर-फुसुर कहऽ लगलथिन, कहू तऽ कतेक नीक बात कहैए, चलू दोसर मकान ताकि लेब। दोसर मकान किएक ताकब? ई हमर मकान थिक, हम तऽ कोर्टक फैसलाक प्रतीक्षा कऽ रहल छी, अनन्तजी उच्च स्वरे बजलाह। की? कोर्ट अहाँके नाम मकान कऽ देत? गुप्ताजी बजलाह तामसमे, एहन अन्हेर नहि होइत छै। एतबेमे अनन्तजीकेँ छिकबाक बेर गेलनि। हाथक संकेतसँ चुप रहबा लए कहलथिन आ छी। मन स्थिर भेलनि तऽ बजलाह, मुदा ततबा दिन तऽ भाड़ा नहि ने लागत? Lower court, high court, supreme court, अपन लाइफ टाइममे तऽ भाड़ा नहि ने लागत? गुप्ताजी कहलथिन, तखन सुलह कहाँ भेल? अनन्तजी कहलथिन, छैक रस्ता। अहाँ करऽ चाहबै तऽ सुलह भऽ जायत। गुप्ताजीके पत्नी कहलथिन जे की रस्ता छै? अनन्तजी, हमरा 40,000 मुआवजा चाही। गुप्ताजी अपना पत्नीके कातमे लऽ जाकऽ विचार विमर्श कयलनि। किछु कालक उपरान्त गुप्ताजी लग आबिकऽ कहलथिन जे 40,000 हमरा सब लग बहुत भऽ गेल, 30,000 पर मानि जाउ। आब आनन्दजीके पत्नी आगू बढ़िकऽ कहलथिन, अच्छा ठीक छै, हमसभ मकान छोड़ि देब, अहाँ 30,000 रुपैआ दऽ दियौ। एहि बीचमे आनन्दजी एकटा ठेंगा उठाकऽ मारलथिन, ओह ओह बचि गेल, बचि गेल नेङ्गरा बिलाड़ि, माङुर माछ लग नुरियाइत छल। एतेक वृत्तान्त सुनबैत सुनबैत अनन्तजी थाकि गेलाह। चाहक दोकानमे बेंचपर बैसैत कहलथिन जे कने हमर पत्नी हड़बड़ा गेली, नहि तऽ हम तऽ 40,000 वसूल करितियै गुप्तासँ। हम पुछलियनि जे आब कतऽ रहै छी? अनन्तजी एक गिलास जल पीलनि आ तखन कहलनि, देखू प्रोफेसर साहेब ओतऽसँ बहरेलहुँ तऽ एकटा नवनिर्मित मकानमे चल अयलहुँ। मकान पूरा नहि भेल छै मुदा काज चलि जाइत छै अछि। मकान मालिक दिल्लीमे कोनो पैघ कम्पनीमे काज कऽ रहल छथि। हुनकर मकानक सभटा काज हमही करबा रहल छियनि। एखन बाहरके प्लास्टर चलि रहल छै। हम पुछलियनि जे भाड़ा कतेक लगैत अछि? अनन्तजी, भाड़ा? भाड़ा किएक लागत यौ? मुंशीगिरी करै छियनि, 500 टाका वएह हमरा दै छथि। अनन्तजी हठात हमरासँ पुछलनि जे अहाँ कोना कोना मुकदमामे ओझरा गेलहुँ? हँ, कोर्ट कचहरी तऽ नीक लोकक जमघट नहि होइ छै यौ। हम कहलियनि जे गाममे एकटा बसबिट्टी अछि, ताहिपर एक गोटे केस केने अछि, आइ 3 बजे बहस हेतै। भोरेसँ वकील साहेबके डेरापर तैयारी चलैत छल। फेर हम किछु रुकिकऽ पुछलियनि, अहाँ तऽ कचहरी बराबर अबैत रहैत छी, भोजनक लेल कोनो ठेकनगर होटल देखल अछि? अनन्तजी आह्लादित होइत बजलाह, बड्ड विलक्षण होटल छै यौ। हँ, 25-30 तऽ भोजनपर खर्च करबे करबै ने अहाँ? हम कहलियै, हँ हँ ओतबा तऽ लगिते छै। आनन्दजी, हम सङ्गमे रहब तऽ हमरो खुएबे करब। कतबो किछु भेलै अछि, एखन भारत अमेरिका नहि बनल छै, लोकक आँखिमे लाज छै। हम कहलियै, हँ हँ एहिमे पुछबाक काज। आनन्दजी उत्साहित होइत कहलनि जे 60 रुपैआ हमरा हाथमे दऽ दिअ आ चलू हमरा सङ्ग भोजनालय। एक दिन ओहि होटलमे खुआएब तऽ बरसो धरि अहाँ हमर गुण गाबैत रहब। भोजनक नामपर आनन्दजीके जोश आबि गेलनि। ओ झटकि कऽ चलऽ लगलाह, हम हकमऽ लगलहुँ। ओ हमरा प्रोत्साहित करैत कहलनि, कने देह झाड़ि कऽ चलियौ, दरभंगाके सड़कपर कुदैत टपैत चलऽ पड़ै छै। अहाँ घुमि घुमि कऽ आ पाछाँ घुमि घुमि कऽ हमरा दिस देखैत बजैत चल अबैत रहथि कि एकटा मोटरसाइकिल, हँ, एकटा मोटरसाइकिलक ठीक सामने आबि गेला। ब्रेक दबेलकै आ हिनका दिस गुरारि कऽ आँखि गुरारि कऽ तकलकनि। आनन्दजी बजलाह, तकैत की छी, बाम दहिन करैत आगाँ बढ़ैत जाउ। मोटरसाइकिलवला गाड़ी आगाँ बढ़बैत बजलाह, एखने अहाँ ऊपर चलि जैतहुँ। अनन्तजी ताहि पर मुँह चमकाबैत कहलथिन, हम ऊपर जैतहुँ तऽ अहूँ पब्लिकक ठोकैयासँ ऊपरे चलि जैतहुँ। फेर हमरा दिस तकैत कहलनि जे मोटरसाइकिलवला ओझरा देने छल, चलू कने झटकि कऽ चलू। अनन्तजी पाछाँ पाछाँ चलऽ लगलहुँ। अनन्तजीके पाछाँ पाछाँ हम चलऽ लगलहुँ। कचहरीके भीतर प्रवेश केलहुँ। बामा दिस घुमला आ हमरा नेने एकटा होटलमे प्रवेश केलनि। पंडाल जकाँ होटलक स्वरूप रहै। बाँस सबके ठोकि कऽ ऊपर तिरपाल देल देल गेल रहै। ओहि होटलमे बड़का बड़का बेंच आ सामने टेबुल। एक सङ्ग 50-60 गोटे ओहि होटलमे भोजन कऽ सकैत अछि आ से तहिना भीड़ो रहै छै। बेस चलता होटल। प्रवेश द्वारि लग एकटा कुर्सीपर होटलके मालिक बैसल रहथि। कुर्सीके सामने एकटा टेबुल पर सौंफ आ मिश्री दूटा छोट छोट प्लास्टिकके कटोरा राखल छै। अनन्त जी हमरा नेने नेने एकटा दोगलीमे लऽ गेला। दोगलीमे लऽ गेला आ आमने सामने दुनू गोटे बैसलहुँ। हम कहलियनि जे अनन्त जी, एहि गर्मीमे एतऽ कोना बैसल हैत यौ? अनन्त जी कहलनि जे हमर इएह सीट अछि, भोजन प्रारम्भ करबै ठण्डा गर्मी किछु नहि बुझा पड़त। एहि बीचमे एकटा बेरा आयल, खुलले देह, घाम टप टप चुबैत, हाफ पैंट पहिरने रहए। अनन्त जीके सलाम बजौलकनि। अनन्त जी मुस्कुराके कहलथिन, की रे, की बात छौ, दुबरायल जा रहल छँ? ताहिपर बेरा लजाइत बाजल, हुजूर सब बहुत बहुत दिनपर अबै छियै। बेरा गेल, वापस आयल, 2 गिलास पानि आगाँमे रखलक आ ठाढ़ भऽ गेल। अनन्त जी कहलथिन जे सलाद बुझल छौ ने? जी सर। बेरा बाजल, प्याज, खीरा, टमाटर, नेबो आ हरी मिर्च। आओर की लेबै? अनन्त जी, हाफ हाफ प्लेट कलेजी कुरमा आ 2 जगह 1-1 रोटी। हम भोरे भोरे 1 गिलास सतुआके शरबत पीबि कऽ लहेरियासराय चलल रही। हड़बड़ाइत बजलहुँ, मात्र 1-1 रोटी? अनन्त जी मुदा ताहि पर लहचि कऽ बजलाह, धैर्य धरियौ प्रोफेसर साहब। हम चुप भऽ गेलहुँ। किछु कालक बाद बेरा दुनू गोटेके आगाँमे सलाद, कलेजी कुरमा आ 1-1टा गरम रोटी रखलक। अनन्त जी मने मन किछु मंत्र बुदबुदेला, प्रणाम कयलनि आ तखन कहलखिन जे हौ शुरू करू, तुलसी सहारे जात है पत्ते पर का भूख। भोजन करैत करैत अनन्त जी बजला, एहन स्वादिष्ट आ चहटगर भोजन दरभंगा मुजफ्फरपुरमे घुमि आउ कतहु नहि भेटत। देखियौ, एक सङ्ग 50-60 आदमी खाइ छै। ई सब उठतै तुरत सीट भरि जेतै। कतेक बेर तऽ सीटो भेटब कठिन भऽ जाइ छै। 12 से 1 बीच एतऽ क्यू लगै छै। केहन लागल कलेजी? हम कहलियनि, अति उत्तम। एतबेमे बेरा आबिकऽ फेर ठाढ़ भऽ गेलनि। आदेश देलथिन जे टटका तरल 2-2 खण्ड माछ, सरिसोके चटनी आ देख बुआममे नेबोके रसमे डूबल जे हरियरका मरचाइ हो ओहो नेने अबिहऽ। हमरा रहल नहि गेल, कहलियनि जे झोरायल माछ सेहो ने कहितियै आ ताहिपर भात। अनन्त जी कुपित होइत बजलाह, धैर्य रखियौ, धैर्य। हम चुप भऽ गेलहुँ। बेरा आयल, आगाँमे तरल माछ, सरिसोके चटनी, नेबोके रसमे सिद्ध हरियरका मरचाइ राखि गेल। अनन्त जी चटकार लऽ कऽ खाय लगलाह। खाइत खाइत बजलाह, प्रोफेसर साहब, अहाँ ड्रिंक करै छी? हम पुछलियनि, से किया? अनन्त जी कहलनि जे अगिला आइटम शराबेके सङ्ग खेला पर अपूर्व स्वाद लगै छै। अनन्त जी तरल माछ शेष कऽ चुकल रहथि। बेरा ठाढ़ रहनि। पुछलकनि जे आइ स्पेशल तरल माछक मूड़ा छौ? बेरा बाजल, जी सर। अनन्त जी, तऽ 2 जगह मूड़ा आ देख कने मिक्स्ड अचार सेहो लऽ लिहन। बेरा आगाँ बढ़ि गेल। अनन्त जी कहलनि जे एहन मूड़ा नहि खेने हैब। काजू, किशमिश, अखरोट, गरी आदि दऽ कऽ माछक मूड़ा तरैत अछि। कहलहुँ जे एहन होटल एहि परोपट्टामे कतहु नहि छै। बेरा 2 प्लेट माछक मूड़ा नेने आयल। अनन्त जी कने मूड़ा खेलनि आ 1 आङ्गुरमे अचार चटलनि, फेर 1 आङ्गुरसँ अचार चटलनि, फेर बजलाह, कहै जे चलऽ छैक ने अपूर्व, अहूँ बहुत ठाम घुमैत रहै छी मुदा एहन मूड़ा नहि खेने हैब। हम चुपचाप खाइत रहलहुँ। वास्तवमे एहन माछक मूड़ा नहि खेने रही, मुदा भीतरे भीतरे आतंकित भऽ गेल रही। अङ्गुरी पर मने मने हिसाब जोड़ऽ लगलहुँ। कलेजी कुरमा 60 रुपैआ, तरल माछ 20 रुपैआ, सलाद 16 रुपैआ, मूड़ा स्पेशल 40 रुपैआ, रोटी 4 रुपैआ, एखन धरि 140 देने छियनि मात्र 60 रुपैआ। तखन हमरा भेल जे अनन्त जी सोचैत हेताह जे प्रोफेसर साहब लग 1000-2000 हेबे करतनि, जे लगतै से देबे करथिन। हम हड़बड़ाके किछु बाजऽ चाहलहुँ, मुदा आनन्द जी हाथक संकेतसँ चुप रहबाक लेल कहलनि। बेरा आगाँमे ठाढ़ रहनि। कहलथिन जे हाफ हाफ प्लेट चावल आ मटन कढ़ी नेने आ। बेरा चल गेल। आनन्द जी कहलथिन जे एहि होटलमे के मांस भात नाम केने अछि, बुझै छियै एतऽ मांसके बनबै छै, स्पेशल कारीगर छै, स्पेशल। आजादीसँ पहिले कारीगरक पिता ढाकामे रामकृष्ण मिशनमे भनसिया रहै आ ई तहिया बच्चा रहए, टहल टिकोरा करे। आजादीके बाद ई सब लहेरियासराय चल आयल। बाप तऽ आब नहि छै, मुदा बेटा नाम कऽ रहल छै। बेरा सामनेमे हाफ हाफ प्लेट भात आ 2 बाटी मांस राखि गेल। हम खाय लगलहुँ। कहलियनि, से ठीके कहै छी यौ, एहन मांस कलकत्ताके भवानीपुरक एकटा होटलमे खेने रही। कि एतहि खा रहल छी? अनन्तजी उत्साहित होइत बजलाह, एखन तऽ अहाँ एहि होटलक असल चीज खेबे नहि केलहुँ, चिकेन स्पेशल। बेरा आबिकऽ आगाँमे ठाढ़ भऽ गेल। ई कहलथिन जे 2 प्लेट चिकेन स्पेशल आ हाफ चावल, आधा आधा 2 जगह। बेरा विदा भेल। अनन्तजी हाक देलथिन, हे कने सुन, चिकेन स्पेशल बनबैमे समय लगतै, एहि बीचमे माछक अंडा 2-2 टा पकौड़ा नेने आ अंडाके। रुक, आ हँ, कने अचार सेहो, एखन हरियरका मरचाइ छौक। बेरा चल गेल। अनन्तजी हमरा दिस तकैत कहलनि जे बिहारक काज मंत्री जखन सर्किट हाउस अबैत छथि तऽ चिकेन स्पेशल एतहिसँ जाइत अछि। एहि बीचमे बेरा माछक अंडाके पकौड़ा राखि गेल। अनन्तजी अंडाके पकौड़ाके सलादक संग खाइत कहलनि जे गरम छै, खस्ता अछि, मसाला सब की दिव्य देने अछि, बहुत दिन पर एहन खाना खेलहुँ अछि। अगिला तारीख कहिया हैत? हम कहलियनि से तऽ आइ बुझबै। एतबेमे बेरा चिकेन स्पेशल आ भात राखि गेल। अनन्तजी गालके गालपर घामक बूँद टघरैत रहनि, तकरा बामा हाथक तरहत्थीसँ पोछैत कहलखिन कि आरो किछु मङ्गाओल जाय? हमरा भेल जे आइ वकील हमरा उपदेश देत, जेबीमे जे पाइ अछि से एही होटलमे स्वाहा भऽ जायत, तखन वकीलके देबै कतऽसँ? एहि बीचमे अनन्तजी फेर पुछलनि जे की आरो किछु मङ्गाओल जाय? हम कहलियै नहि नहि, भऽ गेलै भऽ गेलै। ताहिपर अनन्तजी एक गिलास पानि पीलनि, ढेकरैत बजलाह, एतद्धि भोजनम। एतबेमे बेरा सहटि कऽ अनन्तजी लग आबि कऽ ठाढ़ भऽ गेल। अनन्तजी कुर्ताके जेबीसँ 3 टा 10 टकही बाहर केलनि, चारू कात नजर दौड़ेलनि आ चट दऽ बेराके जेबीमे राखि देलथिन। बेरा मुस्कुरायल आ फुसफुसा कऽ बाजल, ओतनामे एतबे? अनन्तजी पीठ पर हाथ थपथपबैत कहलखिन, दुर्गा पूजा आ होलीमे तऽ अलगसँ दैते छियौ, देख संतोष राख संतोष। हम ई सबटा दृश्य टुकुर टुकुर देखैत रहलहुँ। तऽ की अनन्तजी बेराके रुपैआ सुनेलथिन अछि? घूस। एम्हर अनन्तजी बेराके कहैत रहथिन, तोरा लए एकटा सुन्दर कनिया रखने छियौ, बियाह करमे? एम्हर हमर छाती धक धक करऽ लागल। होटलक मालिक ककरो टहलाबैत हेतै, ओ चुपचाप देखैत हेतै जे के की खेलक अछि। आ हम सहसा बजलहुँ, अनन्तजी अनन्तजी। अनन्तजी बिच्चैमे बजला, कातमे नल छै, हाथ धो लिअ। दुनू गोटे उठिकऽ नल लग जाकऽ हाथ धोअऽ लगलहुँ। हम नहुए नहुए कहलियनि, जँ पकड़ा जायब तऽ। ताहिपर अनन्तजी हमरा कहलनि, अहाँ ठोर सीने रहू, चुपचाप हमरा सङ्गे चलू। अरे भाइ, ठोर कोना सीने रहू, थपड़ाबऽ लागत तऽ? होटलक मालिकक मिजाजक कोन ठेकान? काशीमे देखने छलियै जे भदैनीके एकटा होटलमे भोजन करैत रही। एक गोटे कातमे खाइत रहए, एक प्लेट भातसँ नहि भेलै, दोसरो प्लेट भात नेने रहए। हाथ धो कऽ काउण्टर पर गेल। मालिक टेबुल पर बैसल रहै। ओ कहलकै, पैसा तो नहीं है। मालिक, तो खाया क्यों? ओ मुड़ी झुकौने ठाढ़ रहए। मालिक गरजल, मैं पूछता हूँ खाया क्यों? ओ चुप्पे रहल। तराक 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 मालिक 3 थापड़ मारलकै। हकमऽ लागल, कने दम लेलक आ जोरसँ भनसियाके कहलकै, चिमटा गर्म करो, निशाना बना देते हैं ताकि इसे पहले ही पहचान जाए। भनसिया ठीके कोयलाके भट्ठी पर चिमटा राखि देलकै। हमर छाती धड़कऽ लागल। उठलहुँ। हमरा देखा देखी 2-4 गोटे आरो उठला। हम कहलियनि जे ऐसा मत कीजिए। ताहिपर मालिक मुँह बिचकाबैत बाजल, इतने दयालु है तो इसका पैसा दे दीजिए। एक गोटे पुछलकै, कितना बिल हुआ? मालिक बाजल, कुल 20 रुपैआ। 4 गोटे ठाढ़ रही, आपसमे विचारिके 5-5 रुपैआ देलियै। तखन ओकर क्रोध शान्त भेलै। अनन्तजी हमर हाथ दबैत धीरेसँ कहलनि जे पैर किया थरथराइए, अहाँ चिन्ता नहि करू, हम छी ने। मालिकक आगाँमे ठाढ़ भऽ गेला। बेरा बीचेमे डोंगा लऽ कऽ किछु परसैत रहए, ओतहिसँ चिचियायल, दो सादा खाना, दो सादा खाना। मालिक बाजल, दीजिए 24 गो रुपैआ। अनन्तजी कहलथिन जे भीड़ भाड़मे बेरा बिसरि गेल, 4टा रोटी सेहो खेने रहियै। अब देखिए। मालिक बाजल, आप नेक और शरीफ इंसान है, 28 रुपया दीजिए। अनन्तजी 28 रुपया देलथिन आ सौंप फकैत विदा भऽ गेला। तेज तेज डेग दैत एकटा पानक दोकान लग अयला। कहलनि, हम तऽ पान नहि खाइ छी, हँ, हम अहाँ तऽ पान नहि खाइ छी, हम कने खा लै छी। ई कहै छलाह कि डेग तेज भऽ गेलनि। सड़क पार करैत करैत SDO office लग अयला। ओसारा पर पेपर पसारि देलथिन, ओहिपर चुक्की माली भऽ कऽ बैसि रहला। हमरा बैसल नहि भेल, दौगा देने रहै तऽ हम पड़ि रहलहुँ। पड़ले पड़ले पुछलियनि जे पान किएक नहि खेलहुँ? अनन्तजी कहलनि जे फोटो स्टेटवला कतहुसँ भनक लागि गेल छै जे हम एहि इलाकामे छी, ओ मंडरा रहल अछि। हम पुछलियनि ओ देख लेत तऽ की भऽ जायत? अनन्तजी कहलनि जे ओ लहरचुट्टा अछि, लहरचुट्टा, मात्र 384 रुपैआ बाकी छै आ ताहिके लेल हमर ओ त्रिपक्षण करऽ लागत। ई गप सुनिकऽ हम व्यथित भऽ गेलहुँ। अनन्तजी पर कुपित पहिनेसँ छलहुँ रहबे करी। कहलियनि जे अहाँ शिक्षक छी यौ अनन्तजी, हाई इसकुलमे काज करै छी आ तखन एतेक लन्द फन्द किया, एतेक लन्द फन्दमे किया ओझरायल रहै छी? एना धुरफन्दी जकाँ काज किएक करै छी? अनन्तजी जेबीसँ एकटा छोट कागज बाहर केलनि आ हमरा देलनि। देखलियै जे एकटा बैंकमे आइ अनन्तजी 7550 रुपैआ जमा केने रहथि, तकरे प्राप्ति रसीद रहै। रसीद हमरा हाथमे हमर हाथसँ लैत अनन्तजी कहलनि जे हमरा घरमे रुपैआ नहि, इएह अधकट्टी भेटत, अधकट्टी। हम पुछलियनि जे एना बेतहाशा किएक जमा करै छी? अनन्तजी कहलनि बुझिकऽ की करब? एतबामे उकासीके बेग उठलनि, बेग थमलनि तऽ कहलनि दूटा बेटीके विवाह करबैके अछि। एक बेटीमे 7 लाख, दोसर बेटीमे 7 लाख, 14 लाख, एकटा शिक्षक ई 14 लाख रुपैआ कतऽसँ जुटाएत? तऽ बेस श्रोतागण, आइ अनन्तजीके लीला श्री अमरनाथ जीके कलमसँ अहाँ सबके समक्ष राखल गेल। ई दोसर पार्ट आ ई अन्तिम पार्ट छल। ई कथा केहन लागल अपन प्रतिक्रिया राखब। माता जनक रजनी जगदम्बाके कृपा अहाँ सब पर बनल रहए, शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।